दिल्लीके कोना कोनाके भ्रमणके लेल निकलि चुकलहुँ हन। अपने तमाम मिथिलांचलवासीसँ आग्रह, यदि अहूँ चाहै छी जे अहाँके जे पी भाई ट्रेंडिंग स्टार अहूँके पास आबय तऽ हमरा चैनल पर देल गेल नंबर पर कॉल करू। और हम जे मिथिलासँ दिल्ली एलहुँ हन, एहि दुआरे एलहुँ हन जे तमाम मिथिलांचलवासीसँ मिली और मिले के लेल निकलि चुकल छी। आ देखै छी एखन हमरा संगे सब गोटे छथिन और भैया छथिन। भैयो के काल्हि हमरा भावनासँ ठेस पहुँच गेलनि आइसक्रीम वाला वीडियोसँ, और एलखिन जे जयप्रकाश कोन आइसक्रीम खाइ छियै जे गैर फाटि जाइ छै, हमहूँ ओ आइसक्रीम खायब। और देखबै एखन भैया ओ आइसक्रीम खा रहल छथिन और फेर खा कऽ गैर फाटि रहल छै। तऽ अपने सबके कहब जे अहाँ सब एनाहिते आशीर्वाद दियौ, और यदि चाहै छियै जे अहाँके जे पी भाई अहाँ पास आबै तऽ अहाँ हमरा जरूर बजाउ। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।